के मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। की हाल चाल छै? एखन तऽ सभगोटाके एहने भेल हैत, लेकिन की करबै, आ करऽ तऽ लोकके पड़बे करै छै। तऽ अपने सभ लगमे एकटा साग कथी लए खाइ छी पारन दिन? ओकरो कोनो अर्थ हेतै नहि? तऽ सागके बारेमे दऽ रहल छी जे साग किया खाइ छी। ओहो गेनहारीके साग, नियम तऽ गेनहारिए सागके छै, लेकिन नहि दोस गेनहारीके साग भेटतै, आओर साग खा सकै छी, लेकिन साग खेनाइ पारन दिन जरूरी छै। कथी लए? तऽ अहाँके जितवाहनके जे कथा कहलहुँ, मेन कथा जितवाहनके जे रहै कहने, ओहिमे सूर्य भगवान जे छथिन से सतीके दुआरिपर जे पेशाब कऽ कऽ चलि जाइ छथिन, तऽ गेनहारीके साग भऽ जाइ छै। गेनहारी, गेनहारीके मतलब की भेलै से बुझलियै? कामदेव जे हुनकर रहै से नीचाँ खसि पड़लनि, ओहिसँ सागके उत्पन्न भऽ गेलै, गेनहारीके उत्पन्न भऽ गेलै, जकरा एहिठमन चौलाइ कहै छै। चौलाइ एहिठमन सेहो कहै छै ओहि सागके। अपना सबके ओहिठमन गेनहारी कहै छै। ठरिया साग अलग भऽ गेलै। गेनहारीके मतलब भेलै जे हारल छलखिन हँ सूर्य भगवान, हुनकर जे रहनि से कामदेव खसि पड़लखिन, तऽ गेनहारीके उत्पन्न भऽ गेलै, ओहि सागके उत्पन्न भेलै। तऽ ओहि सागके उत्पन्न भेलै तऽ सूर्य भगवान कहलखिन आ जितवाहन कहलखिन जे हमरा पिताके अंशसँ भेलए आ हुनकर माँ जे छनि सती, से ई साग खेलखिन, तऽ ताहि दुआरे ई साग खाइ छै लोक गेनहारीके, हारलके गेनहारीके। एकरा लोक चौलाइ सेहो कहै छै। तऽ जितियामे ई साग खेबे करै छै। तऽ सागके बारेमे अपने सबके दऽ देलहुँ हँ जे ई सागके बारेमे कल्ला लोक साग खाइ छै, ताहि लए अपने सबके दऽ देलहुँ हँ। तऽ एहि वीडियोमे इएह अइ। नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब आ कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी। बड़ा मेहनत कऽ कऽ अहाँ सबके हम दै छी, तऽ नीक लागल जरूर कहब।